गे दीदी, आब कते दूर छौ तोहर खेत गे? ई खेत सब नहि छौ, ई खेत सब, ई सब अपने खेत छै, बुझली? अगाड़ियो छै। ए, अपने खेत छै आ अगाड़ियो छै? हाँ, चल। बहुते नहि छै। दीदी, सुन ना। हाँ। चल, एकटा बात कानमे कहै छियौ। ता जो अगाड़ी, हम आबै छियौ। हे तऽ लान तऽ पानि नम जाइ छै। आ होते जो। गे माय गे, छोटे मे आयल छलियै ने तऽ सुरता नहि छै। बुझाइ छै कि इहो गाछी सब जे छै से दीदीएके छियै। छोटेमे आयल छलियै तऽ देखना छलियै ई गाछी सब हम। कते कते गाछी सब भए गेलै, कते नीक लगै छै। बड़ा एकदम से तो ठंडा में बैठल छी एकदम से, कथी बात छै गो? रे, खेत पटबै छियै रे। देखै छी ने केन ऊँचकरहा खेत छियै रे। ओतऽ नहरमे से पानि आबै छै, एते के पानि निकलै छै भरि डाँढ़के, आ खेत आबैत आबैत जँ जँ खेत दिसन आबै छै तब तऽ घटले चलि जाइ छै। खेत आबैत में हेते के पानि आबै छै, ओहिसँ खेत पड़तै। आब कए दिना जगह पड़तै, नहि जगह पर। नहि नहि छै, तोरे में खसल छै पानि, नहि छै कोइ। ओ छोड़ा नूर छोड़ाइ छै ओहिठिना। रे नहि, ओ नहि छै, पानि कटा नहि छै, बकरी चरबै छै। एहे, अच्छा अच्छा, हराम खेलन भैया। हँ। तब तू ई जगह धरने छी ना? की भेलै रे? बाप, क्या चीज! अरे तब ई डिगा के धरने छै की तऽ पूरा चौड़ी के एकदम से देने छै, टलका देने छै एकदम से, बाप। कथी चीज रे? कथी टलका देने छै रे? मुँहमे बोली नहि छै आ जी कुछ कुछ बजैत रहै छै। तान चमेटा देबो, बहिरे कए देबो। ओहि के हट नहि कनिको, हट नहि गो। अरे कथी नजराना देखै छी? रहत ओहिना रहत। अरे बाप रे बाप! क्या चीज! हेरो, ई तऽ फार नहि चलि जाइ छै रे। एतेक एतेक एना माथ खुले। गे माय, गे माय, दीदी के गाम में छौड़ा सब केहन फटावा सब छै। बाप रे बाप, कहै छै गाल गुलाबी, चल शराबी। होट के लाली देखी। बाप रे, ठोर पर लिपि के छियै रे? सीटी मारी, देख दे, मार दे रे, मार। ठीक, मार ज्यादा वजन मार न रे, आ देल। की तऽ सीटी मारै छै, आवारा बुझै छै कोन फुट्टा सब। रे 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 रे, ए, रुक धर। हम रे हम हम कहै छियौ, जतऽ तऽ बुझै नहि छी हमरा, जा दे, देखी रे। हम हमरा कतऽ हमरा स्वर करै छै, नहि देखी। हँ, आबै छी। तोरा नहि कहै छौ ई नहि आ कोन फुट्टा के धधाइ छै, केना आती पकड़ि लेने छै, जेना छुबि लेने छै या। हँ, ए, तेरी मना तनिया ना, चल ना याना ओना कतऽ जाइ छी? हँ हँ, आबै छी। ए नहि ठीक भाइ, मुँह नहि देखै छी सामने। अरे ए, ओ देखी, ओतऽ ओतऽ। रवा वाला सब देखी, धर फराइ मरि जेतौ, मरियो जोरे कोन फुट्टा सब। ओतऽ देखी, हमरा पता। ओना कथी उठा जो ने देखी। हम हमे एना एना निकाल, हेलो, गमछा लागि जो। हँ, आबै छी। ई एकटा मर महिला के देखै छै तऽ कोइ फुट्टा मर्दवा सब आँखिमे कैंसर पकड़ने रहै छै। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ का नया वीडियो देखे ला नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी, सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए दू। सुनू ने ना, यहाँ के कहै छी, सुनू ने, सुनू ने, सुनू ने, कतऽ जाइ छी? कथी कहै छियो? या ना तऽ। कथी भेल? एहि गाम आयल छियै? कथी अहाँ से कोनो मतलब? ककरा लए आयल छियै? के छियै यहाँ? केकर बेटी पुतोहु छियै? अहाँके पूछनाइ जरूरी छै की? आ, गाममे आयल छियै, हमरा गाम समाजमे छियै, अनठिया छै तऽ पूछऽ पड़तै ने। तऽ हम तऽ तोरा अंगना नहि गेल छियौ जे तू पूछबह। हम जकरा अंगना आयल छी तकरा से ने रहबै। हँ, तऽ ते ककरा अंगना आयल छह? हम अपन दीदी गाम आयल छियै, तोरा से कोन काम छौ? अरे दीदी गाम आयल छी कि पीसा गाम आयल छी? के छियौ दीदी? दीदी के की नाम? तोरा ओहिसँ कोन मतलब छौ से हो? मतलब छै तब ने कहै छियौ। देखै मे कते तू ब्यूटीफुल लगै छी देखै ला। तोरा आँखि मे मारा छाड़ि एकदम देने छौ। कते सुंदर छै, आ कहीं कुछो जवाने छियै आ बजा जाय, ताहि दुआरे पूछि लै छियै पहिले पाठ पर। सप्तारी वाली के चिन्है छौ? आ माँ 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 माँ, सप्तरी वाली के? हाँ। हाँ। ओकरे बहिन छै हम छोटकी। आ गाँव बात दे, हाथ बात दे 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 दे। भाई, छोड़ो ने, ई कोन जबरदस्ती वाला बात भेलै यौ? तेरी नहि चिन्हलियै हमरा? नहि। तब तेरी वाला हम तब यहाँ केना के बियाहो में गेल रहियै, यहाँ नहि चिन्हलियै? तब हम छोटे सोमवार रहियै। पर योग पोस्ट करै छलियै। हाँ, तब कनिए टाके छलियै यहाँ। हाँ। सोमवार पर पोस्ट करै छलियै ने हम, रामचंद्रा भैया के साइर छियै ने। हाँ। अगो बाप, देखते देखते फूटि के जवान भए गेलै। बाप रे, ओहि सोमवार पर यहाँ हम घुरै छलियै ने यहाँ कात कात, आ चॉकलेट जे एना के फेकल या आना के जे डायरेक्ट में हम चलि गेलै, पनिक तनिक लगले। ए, अहाँ के कंठ में चॉकलेट लसक गेलै? अहाँ छियै? तब के रहते दोसर? सबके कान कपार पर खसले, नीचा में खसले, आ यहाँ जे चॉकलेट फेकलियै तऽ डायरेक्ट मुँह में ढवाइस ना चलि गेलै। ए, तब तऽ जीजे लागबै अहाँ ने। जीजे की, वो बुझियौ ने, कोनो बात नहि छै तऽ कान नापै छै। कते टाक भेलियै यहाँ साइ देखै छियै। हे गौ बाप, सोहाइस ना बढ़ि तऽ गेलै। हमर बियाहो भए गेलै ने, देखै छियै? नहि तऽ खीजोमे भए जाइ छै कते लोकके बियाह। लड़की सब ऊपर चढ़ केलक ने कहै वाला छै तब कहै छी, नहि तऽ नहि कहिती, सैरे हेबै हमरो। लड़की सब कनि देखैमे भए गेल ने छटगर, देखलहुँ छोड़ा सब चोट करै छै। तोर फुट्टा न तऽ देखी ना। अरे साइर के नहि कहबै तऽ ककरा कहबै? बियाहो में गेल रहे तऽ अहाँके बजै के ठेकान नहि छलै, अखनियो अहाँके ठेकान हम तऽ डायरेक्ट, हमरा लाज धाक नहि होइ छै, सर सर बहिनी से लाज नहि होइ छै। लिअ धूर छोड़ू, हम जाइ छी, हमर दीदी ओतऽ इंतजार करैत कतऽ आयल रहियै बोलै लए? होतै। दीदी के कहलियै चल ने दीदी, तू अपन खेत देखा दिअ, तऽ ओहि पुलाल है दीदी, जाइ छियै ओतै। दीदियो आयल यऽ? हँ। चलू ने, हाथ माथ दियौ ने, चलू ने, हमहूँ जाइ छी। बड़ा चलू ने, हम जबरदस्त नाम यऽ। कहलियै कतऽ जाइ छलियै ना बस? जाइत रहियै चौक पर आ तोरे देखलियो बैठल तऽ एहिना बैठ एना नहि रहै छै एको क्षण, तऽ माल जाल तऽ एहिठिना कहै छियौ जते डगर छै। कतार तऽ ओहिना हेतौ ने। डगरिये छियै जे बाढ़ि देने छै हमर छौड़ा। छोड़ू ने जीजा। हे, सुनू ने, यहाँ के छोट में रहिए ने, छोट में रहिए के माय होश में के रहिए। ई कतऽ से चलि एलै फेर? दोनों ने काम कर, गमछा दे लिए। ए, गाम के छौरे से बड़ा यहाँ जे रह ने छोट, एतने टा के मुंह लगे छलै। जीजा, हमरा हाथ उखड़ि जेतै हो। कहै छौ तऽ बात बुझै नहि छै, बीच में पैस देखी तऽ करै छै केना केना। गमछी रहि गेलो, देखी। हैया छै गमछी। हँ जीजा, हँ ई छोट में के लए के कोरा सेहा छियै। हँ, कारी खटखट जे लगै छल। आ पकड़, अहाँ देह पर जे पकड़ि देम धा हे, चलू, हम नहि जायब अहाँ सरे। हाँ, तू पकड़ै छी जाहि पटा रे। सुना ने, कहै छियै चल ने, कनिए टा के मुँह रे तोहर बड़ी। ई दूटा जे छै, ई के छियै? एने माथा आबै छै, जनी जात जकाँ लगै छौ ने। ए, नहि चिन्है छी? ओ छोड़ा छै ने राम खेलना उज्जर नेटर, दुनूटा छोड़ा। आ कहै छौ उ एकटा जे लाल लाल, उ की ले लड़की जकाँ लगै छै। हे, हमर सर छियै। तोहर सर एना चौरीमे की बौआल? ये लेते कोनो, ये लेते। बुझलियै, बुझै छी ने कुछो रे? एना सुन, रामचंद्र भैया बुढ़वा बैठल छै, बना कल जा दे सको दुनू टाके सुर में। हे, सुन ने, कह ने, अपनो आरके केराबाड़ी में जाइ छलियै चुपै चापै के ता पछुआर में रहे। हँ तऽ सब केरा है खा लेने छलियै। तऽ भैया नहि ने जाइ छलै, हमही जाइ छलियै। आबै रहै यार घूर पर कते मजा आबै छलै से कहू। छोड़ ने रे, बीचमे बाधा करैत रहै छी। चलू चलू। हे, जनरेटर मारि खेबी तू, से हम कहि दै छियौ, बाते ने बुझै। छोड़ ने रे, केस उखड़ल है। के एते जनरेटर, के एते जनरेटर आ भपले छी भैया गो, हम केहन गेलियै? जीजा। कुछो नहि देखै छी, पेड़ा में बैठल छी, कुछो नहि देखै छी। कतऽ कहाँ से हमरा आर कतऽ रहियै दोसर गुनधुन मे। आब ले कह तऽ, आबो बियाह शादी भए गेल तोहर तऽ आबो जे छै से गेल बहिन के भेंट करै लए? हम दीदी एलियै खेत देखै लए, दीदी अगाड़ी बढ़ि गेल, हम कनि बाहर भीतर गेलियै तऽ ई भेट गेलै। नहि कह तऽ, ई गाम के रीति रिवाज खराब से करै नहि छै, कनिये टा से आबै छै तऽ गाम के ए, रीति रिवाज। एतने टा से आबै जाइ छै, हमरो आरके गपशप होइते रहै छै। नीक तऽ भए बेजाय। गेलै, नीक बेजा गप एना सब होइ नदी छै। दिशा कतऽ चल जाइ छली, हम से पूछै छी। कहलकै हमर दीदी छै। हमर दीदी मीनाजू अगाड़ी छै। गेल छै। मीनाजू के हम नाम अपना नहि कहना। काम से गेल रहियै ने। मीनाजू के नाम नहि कहना रे। तू कतऽ से चलि एलही तऽ? हम जाइत रहियै चौक पर, तू काका के देखलियै तऽ बैठ के गप करऽ लगलियै। ए, भोरे बहराल छी तऽ। लेकिन एकटा बात कह तऽ, आबो जे छै से तू विचार नाम के चीज नहि छै। कुछो ने हमरो आरके ओहिना। ओहो ओकरा बियाह भेलै। जीजा हौ, एहन कोनो बात नहि छै, छोड़ि देने, मजाक केलहुँ। बातक हँसी बात नहि छै। मजाक है। पहिने नहि कोनो बात रहै, आबे बात भए जेतै। तोहर घरवाला देखतऽ की कहतऽ, ले कहतऽ? तऽ कहतै जीजा लग गेल रहै। केहन पागल छै, जीजा लग गेल रहै, ठीके छै। आ ओ कोइ के छलो बीजा? आब छोटका जीजा। आब छोटका ओ तोरा जीजा, घरवाला ओकर के जे कोइ कोइ छेबे कहि नहि देतै। केलै ओ। ए काका, एकरा घरवाला के जे कोइ कहि देतै, हमे कहबै आब अपना ओ बहिन जाके, बने कोन लए गाम जाइते छै आ दोसर ओकरा भाय संगे घूरल घूरै छै, ई बसते ओठ ना। तऽ ले नहि एक बात करबै। छोरी कते टाइम लगा देलकै, बैठल बैठल नीनो लाग लागलै हमरा। कतऽ रे के माय, के माय, ओतऽ कथी करै छै? छौड़ियो के देखै छियै, एकरो देखै छियै, रम खेलनो छै, बुढ़बो छै। ई रम खेलना संग फेरो ई केना के भेंट भए गेलै एकरा? बड़ मेजमान भेल ह, आब मेजमानी रूप से ने तोरा आबऽ पड़तौ। कथी भेलै ये? जाना। आँय? कतऽ गेल रहियै अहाँ से? हम गेल छलियै खेत दिसन, हम कहलकै हम आबै छी बाहर भीतर। ए, आबै छी। एकटा बात सुन, तोहर बहिन जे आयल छ एहिठिना। जीजा, देख फेर हे। जबरदस्ती देख। बात बुझै छी ने कथी किछो रे? कथी होइ छै गो? आब कहबो तब बात, सारा सारा गप कहबो तब बुझबी। केता है तेरी तोरो बहिन। चिपकै रह निकल अबै हो जेना बुझाइ। हाँ, हम अपने चिपकल हूँ। तोहर बहिन जे आयल छ तऽ घरमे राखबह कि संगे संग बुलबह आ कि ये छौड़ा संगे ई छौड़ा के के नहि की बुझै है? रास्ता में भेट गेलै हो। कथी भए गेल छै? खराब भए भए गेल छै, भभकै छी हम, सड़ि गेल अब छियै। कहि नहि छी रे, बात के बुझै ने के तोरा आरके की की करै छी आइ काल्हि के छौड़ा सब, ए हम काका, बुझै आब छी। शादी बियाह भेलै ओकर, अखनी धिया तक पुता रे, ओ अखनी नजर ओकरा से कोइ नहि नहि ताकलियै ओकरा। हे चुप हो। एतने टा से हमहूँ जाइ छियै ओत माँ अथी पर गेलियै ने सोमवार पर, पूछी चॉकलेट फेंकना रहे, में चलि गेलै, पनिक तनिक लगलै। तऽ चॉकलेट न फेकने रहे, ओ समय के बात छियै। तै- आबै छलै, विवाह शादी नहि भेलै, आबै छलै तऽ ओकरा बापे माय ने कहै वाला रहै, एहिठिना दीदी ले गेल छियै, दीदी ले गेल छियै। आब अखनी ओकरा दोसर गार्जियन भए तऽ गेल छै। कोन एहन सुन्दर छै, इंद्र भगवान जोका, एकदम कुबेर अथी जोका? हे चुप हो, हे। ओकर दुल्हा, छै। ओकर दुल्हा सुन्दर हम नहि छै, ई आखिर क्या बियाह लगैया हेतै? बियाह भेलै तऽ अहीं सेहा हां, कथी होइ छै? केना अहाँ पहिलो से मन रहे करे के बियाह, हाँ तऽ तोर के खाली एना आंख में अथी कए देलियै। रे, ई कथी छौड़ा कर देलियै? बड़ी कथी कर सन देलियै? अहाँ से सुन्दर छै, सरकारी नौकरी करै छै हमर। लेल अरे सुनू एना ने। छै, ले भगा सरकारी हाँ, ले नौकरी। भगा, कहबै। देखै छी। आइ रहि जाइ छै काल्हि। तऽ ठीक छै, तऽ काल्हि आइ रहि जा। पठा देबै। हेतै। काल्हि खुमा हम अपना गाड़ी पे हे, ना जाब। अपना गाड़ी में पठा देबै, आगुए में रहै छी। मुँहे फोड़िए। भौजी, अहाँ लेकिन बड़ी अथी छियै ना। अपने अथी में रहै छै। ना ना, जेबै, हमरो जाय के छै। से तो हे, रह, रह। हे तेरी के नहि तऽ देख, देखै छी गो, देखै छी केना देखते केना की करैया। तोरा आरके चलते भए ना होइ छै। की करतै, ओहो धिया पुता अगली छै, चारिये ओकरो थप्पड़ मारै हम वाला दैतियै छै। ना, तोहे नहि मारती, हम मारतियै ना। अखन ताहिसँ सुधरि जेतै? सुधरतै नहि। ककरो जाके कुछो कहि दो, कन्हा पर हाथ दए कऽ टहलो, ओहो ककरो बेटी पुतोह छियै ने। आब भेलै तऽ आब कनि सिस्टमसँ चलऽ पड़तै। बुझबे ने करै छै काका, की कहबू। आब ओ छोड़ा कहै छियै, ओकरा कहै छियै। चल ने, मेघ लगलै तऽ एहिठाम की लेबही, पानि ओ मे से तऽ भिजा आब देतौ। एना कथी करै छी? रात खेलल भैया? हाँ। कोना कोना मारल को को देखी मार। के रे? केस तेस सब उखाड़ने छौ। हमरा मेन छौ, मारल को ना। के मारते रे? रामचंद्र भैया रे। उ कथी ले मारते? ओकरा घर में डकैती केना छियै, चोरी केना रहियै? मारल को नहीं, तोरा बुझ सिखबै छी। हमरा लाइफ कखन केन के कखन हमरा मारतौ रे? तू ओकरा सर के पकड़ने गेलियो एन कट तू छोड़। उ जे हमरा देह में भीड़ जेतियो, टच कए लेतियो ने, तऽ ओकर सर के बियाह हो भेल रहे, तैयो नैना हरण जेना होइ छै तेना हरण कए देतियै राम ले सिंह सुनते बनि बात कऽ। कहते नहीं मारल के। नहि मारलकै, तोर सब बक हमर क्रिया, हमर क्रिया सब। बात बाते नहि बुझै छी, नहि मारलकै रे। वापस कर की? ए, उ जे छौ ने फुलचोभी, उ कहि देलकै जीजा, नहि कोनो बात छलै, हमरो के छोटे से हंसी मजाक चलै नहीं छलै। गोपा रामचंद्र भैया। बज बज कहै छौ तऽ सुनै नहि छी, देबो चौये हिला। या तोरा मारना छौ, या बुझ गेलियै, हमरा तऽ मारै छी, तोरा मारना छौ, तब केस को उखाड़ना छौ। दिल लगी करै छी, कहै छौ ने, नहि दे- हमरा देह मे भिड़लै। बन अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।